आठो घड़ी खाली जखन तखन मुँहे लगाय पहिले कहाँ एना छलै अखने कोन एकरा मिर्गी चढ़ि गेलै से नहि जाय हैं कथी मिर्गी चलि गेलै आ अहाँ जिद करबै तऽ बड़ भारी नव कनिया छै कनी बात बुझू हरदम बात हमही बुझू अहाँ नहि बुझबै बियाह से पहिले केना कही जे अहाँ में हम घुलि मिल जायब जे कहब से करब अखनी पहाड़ बनेने छै बात के ए सब बात हम कॉम्प्रोमाइज करिए आ एकटा बात ई नहीं कॉम्प्रोमाइज करते बाते तेहन अनसंट बजै छै तऽ केना कॉम्प्रोमाइज करिए हम से तऽ हमही बाजै छी ई जे बियाह कऽ लेली कि काल कऽ लेली हर घड़ी कैला अहाँ सब झगड़ैत रहै छियै जहिया से बियाह कऽ गेलियै तहिया से अहाँ सबके देखै छी से ओकरे कहू हमरा तऽ ई समझ में नहि आबैया अहाँ सब लव मैरिज करलियै तब कैला एना झगड़ै छियै हमरा से एकरा मन भरि गेल है ताहि दुआरे एना करे है मन तऽ एकरा हमरा से भरि गेल है भरले नहीं उछले है हमरा बुझाइ दुइटा में से कोई नहि कहतै कैला झगड़े अहिना झगड़ैत रहू अहाँ सब जाउ पित लहरा के राखि देने आयो रूपचन अपना दुनू तऽ बियाह कऽ लेबै लेकिन एकटा चीज समझ में नहि आबै है नाम केना मिक्स करबै देखू अहाँके नाम भऽ गेल रूपचन प्रसाद चिरी आ हमर ठसकी कुमारी लोल तऽ केना मिक्स हेतै हम चाहै छी कि दुनू गोटाके टाइटल अपना नाममे राखी रुकू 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 कथी फार्मूला हमरा कनि लगबऽ पड़तै एहिमे की हाँ सिंपल बात है देखियौ हम मिला लेलियै कथी देखियौ हमर पर, हमर नाम है रूपचंद प्रसाद चिरी अहाँके नाम ठसकी कुमारी लोल। लोल हाँ तो सिंपल बात है कुमारी हटा देबे और ठसकी लोल चिरी ए ठीके रहतै तऽ हँ दियौ मस्त रहतै यौ अहाँके फॉर्मूला तऽ काम कऽ जाइ है मानि गेली अहाँके दिमाग यौ आ बियाह के बाद दोसरे नाम हमर भऽ जेतै ठसकी देवी लोलचिरी वाह वाह बड़ नीक नाम है यौ फॉर्मूला लेकिन अहाँके काम कऽ गेल तऽ उहे खेती है अपन तऽ चलू घुमि आबै छी हँ चलू ने तऽ आइ अहाँके हम मोमो खिबै छी ठीक है हँ चलू खाइ चलू दीदी कर कर कतऽ जाइ छथिन भऽ गेलै भनसा भात की कतऽ जियै खेत दिसन जाइ छी आये दीदी एकटा बात पूछू हाँ पूछो ना कहलियै हिनकर जे ओ देवर है हाँ। शादी केलकै लव मैरिज कऽ कऽ केना होइ सके नीक है कि नहि दू कथी कहब ताहिसँ नीक हम तू छियै बुझल ने हम तू खुश छियै कम से कम ओकरा नहि तऽ झगड़ा तऽ नहि होइ छै बाप रे जहियासँ शादी कऽ के एला तहियासँ तही रातिसँ झगड़ा कटमा किट करै है दुनू टा ये दीदी अपना से मन मिलान भेलै तऽ केलकै लव मैरिज केलकै तब कहले झगड़ा होए सेहे बात तऽ ओकरा आरके हम नहि बुझि सकै छियै पूछै छियै कै खातिर कथी खातिर झगड़ा होइया तऽ नहि बजै है दुइटा मे से एकोटा नहि बजै है आ भीतरे भीतर दुनूटा झगड़ा करैत रहै छै अपने मे हेतै शायद एहिसँ कोनो प्यार मोहब्बत वाला बात तै खातिर है की प्यार मोहब्बत हेतै तैसे नीक तऽ तोहर घर वाला छ दुई थप्पड़ मारि देत तऽ कोनो बात लग ना आ तुरंत मनबै छ कि नहि मनबै छ ये दीदी हमरा मारो रहे ना तऽ कोन मजाक अपने कानैत रहे हमहूँ मानि जाइ छियै तऽ हाँ ओकरा आर के झगड़ा खत्म नहीं भेल है और कंटिन्यू चालुए है चालुए भाइयो सकै है कोन ठीक कोन लेकिन कथी करू दिमाग खराब भऽ गेल छै झगड़ा देख के घर में रहे के मन नहीं करे है ये दीदी बात दिशा से आयब ना खेत दिशा से कनी हमरा चूल्हा में माटि लगा देब इहे ते साइन के राख जा हम लगा जाइ छियै हमहूँ कनी काम छै अहाँ बात नहि बुझै छी बात कनि ध्यान से अहाँ सुनू ने बुझू ने हमर बात बुझू ना माय माय गई बे माय ए वो नहीं गेलो बा सुनू एकर नाम कथी है पिपही प्रसाद पदुआ एकर बाबू के नाम कथी है शिवा प्रसाद पदुआ तऽ तहिना ई खानदान के जाति जे छै हमर नाम लडुआ प्रसाद पदुआ तऽ आब अहाँके ओहिमे कोन खराबी लगैया अहाँ अपन नाम जे धले फूलो देवी पदुआ तऽ कते नीक रहतै गे माय गे सुनू में केना आंसर दे लगे फूलो देवी पदुआ कते ठीक नाम है काकी ये फूलो देवी पदुआ देखियौ देखियौ हमर भतीजो के कते पसंद पड़ले नाम पसंद फूलो नहि देवी भेलै। पदुआ उ मजाक उड़ेलकै ये अहाँके तऽ हटो ओहि चक्कर वो सब दिन लड़ाई होइया हमर नहिरा के है देखो फूलो देवी ढनकी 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 धियो पुता मजाक उड़बै। मजाक नहीं उड़ेलकै ओकरा नीक लागलै बजऽ में ढनकी टाइटल अलग है अब जे मर्द छै मर्द के खानदान एलै हमरा घर पर एली तऽ हमर टाइटल बढ़तै ना कैला कतऽ है नियम हम अपना नाम फूलो देवी ढनकी रखबै ओहिसँ बेसी नहि आ हम तऽ कहै छी अहूँ लडुआ प्रसाद ढनकी राखू ये ढनकी रखैया कते नीक पदुआ हेबे करे तऽ ढनकी के हम अरे केना पदुआ के कैंसिल करू आ ढनकी के एक्सेप्ट करू ए हमरा नहि हम मौगी नहि छी जे तोरा से बियाह कऽ के हम तोरा जाति में चलि गेलियो हमहूँ नहि करबै जाउ तऽ नहि करबै नहि कर मुँह नहि फुलेने रह जा। जँ नाम रखबै आ नाम तोरा देबौ हमरा से बियाह केने छै तऽ पदुआ रहतौ तऽ पदुआ रहतौ हम ढनकी राखबै तऽ ढनकी राखबै सत्तरी वाली भौजी हाँ रुकू ना अहीं घरे जाइ छलियै हमर घरे हाँ सुनले लडुआ भैया दोसर जाति से बियाह के लगा। हाँ हाँ, दोसर अपन जाति में निकल के किया नहीं मोगी दू जा कथी कनिया को? कनिया किया नहीं? तो भौजियो कह सको जाके भौजी लागत तो। आब अखिन तऽ केना कहियै, बिना देखने बिना परिचय पात्र होने हम नहीं हाँ, बजै छी ओना। नीके नीके है। अखनियो दिन राति लड़ते रहे, जखनियो लड़ैत होते हैं। हैं? हाँ। तऽ चलू ने कनि लड़ाई देख ली हमहूँ। लड़ाई नहीं, भौजी के देखब, चलू। सुनू ने, लोक सब कथी कहते, हमर दर दियाद सब हंसल। ए हमर तऽ कानत, हम नहीं रखबै तऽ नहीं रखबै। नहीं, ये देखो। हम फ्रीये में देख लेली भौजी के, फ्रीये में। है जो अखनी मूड खराब है हमरा। जा एते दिन पर घरे एलियै ग, अकेला ना बैठा, कथी समस्या भैया? हाँ बुआ पूछियो, अहाँ के कहूँ कहि देत, हमरा नहीं कहे जाइ छी हम। हमरा कहती कि ए अहाँ एली समस्या पूछऽ वाला, जेना अहाँके कहब तऽ अहाँ फरछिया देबै। एते दिन से हमरा सबके साई बहू के फरछिएबे नहि केलै। ए दुनिया के सारा समस्या हम सॉल्व कर दै छियै। अरे अहाँ सब कहू तऽ की समस्या है तब ना। सुन ना कहै छौ, एहि साइड बैठ। हाँ भौजी कतन रहल ने दा। अरे ये तऽ बैठ ना, खा जतौ। हाँ हम बाघ छियै। धुन की सब ओहने होइ है। हाँ पदुओ सब एहने होइ है। प्यार होइ है, प्यार में जाति पाति नहीं देखल जाय है, नहीं कोनो धर्म देखल जाय है। हाँ तो वो तो बात सही है। आ लड़की के जय जाति से जय परिवार से सिनूर पड़े है, ओकर कर्म करऽ पड़े है कि अपना नैहरा के धक्का नचत रहते। ना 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 ना, नैहरा के कोनो संबंध नहीं रह जाहे। देखी। अरे जय जय बासी भेले तै जगह सारा चीज ओकरा अपनाबऽ हाँ, पड़तै। हाँ ठीक, सुन सुन घर से तेसरा आदमी हो। हमर भैया के नाम है शिवा प्रसाद पदुआ। हाँ। ओकर बेटा के नाम है पीपी प्रसाद पदुआ। हाँ। मिलल है कि नहीं? एकदम मिलल है। तो वेहे हम कहै छियै जे हमर नाम लडुआ प्रसाद पदुआ, हाँ। तो तोहू राखि ले फूलो देवी पदुआ, तो वो नहीं, ओ रखते अपन टाइटल। देखियो बौआ हमर बात सुन, देखियो हमर नाम फूलो देवी पदुआ, सुनो में केहन लगे, देखो तो दूर से महकै है। बियाह से पहले हमर नाम चले फूलो कुमारी ढनकी, सुन में कते नीक लगे है, ढन ढन आइत रहली, तो हम एकरा कहली फूलो देवी ढनकी नाम राखे में कथी हर जाए, तो वही चीज के लागि हमरा से लड़ रहे। तो लड़ते नहीं, पदुआ में कौन खराबी है? आई बौआ ऐश्वर्या राय जे बियाह कलकै त ऐश्वर्या राय नहीं रखलकै। आई अरे वो हीरोइन रहे तो कौन हीरोइन छे? अच्छा ठीक है ठीक है, तू सब हल्ला नहीं कर, कनिका देर हमरा सोचे के कनी टाइम दे दा, ठीक है? तो कथी सोच के करबे? आइ जहिया से बियाह केले तहिया से लोहा लड़ाई होइया, घर में कोनो काम नहीं तू होइया। कहिया हमरा खोजबे के लागा? पदुआ कहिया पदुआ खोजला से हम कह? राखबै। सोच सोच तो कह दिल हम पदुआ से दुआ नहीं आ हम कहै छौ पदुआ राखऽ पड़तौ तऽ राखऽ पड़तौ। ओहो एकरा में तो ओना फरिएते नहीं, कुछ अलग फार्मूला लगबऽ पड़तै एकरा आर के लेल। पदुआ राखऽ पड़तै कहि दै छी, राखऽ पड़तै। हाँ हाँ आइडिया चलेला। के? तोर नाम है लडुआ प्रसाद पदुआ, हाँ। है ना, आ एकर नाम है फूलो देवी ढनकी। ढनकी। पदुआ आ ढनकी मात्र समस्या है ना? हाँ हमर टाइटल है पदुआ। हमर टाइटल ढनकी। अच्छा देख भौजियो के टाइटल नहीं छूटत चाही, तोरो टाइटल नहीं छूटत चाही। हाँ। दुनू कोई के मिला क है ना पदम ढनकी रह दह। ए पदुआ के हुआ हट गेल। हाँ। आ ढनकी पूरा जुटि गेल। जुटि गेल। देख फूलो देवी पदम ढनकी, कते निमन नाम। सुन में कते नीक लागे फूलो देवी पदन ढनकी। आ हम तऽ अपन लडुआ प्रसाद पदुआ रहबै तैयो चलते। अहाँ के दुख लागत, आब देखियो प्यार कहने छी। या हमहूँ बौआ, पदम ढन- बात बुझ सकलियै? की? हाँ, आब सब भऽ बात गेलै। क्लियर भऽ गेलै। अरे जहिया से बियाह भेल तहिया से मारि होइ छलै। कैला? कैला? हम कहलियै जे अहाँ अपन नामे फूलो देवी पदुआ राखि लिअ, तऽ नहि ओ ढनकी रखतै। तऽ रूपचन एलै आ रूपचन दुनू के जोड़ि देलकै, उम्हर उहा हटा देलकै, उम्हर सबटा जोड़ि देलकै, पदन ढनकी राम राखि देलकै। फूलो देवी पदन ढनकी। पदन ढनकी। भऽ गेल, आब घर में हरल खटखट नहीं हैत? नहीं। नहीं, तऽ आब कैला हेतै? खुश छी ना? दुनू टाइटल जरा गेलै, नैहरो के ससुरो के, कते नीक भऽ गेलै। इहे चीज जे तू हमरा कहना रहिता जे हमरा दुनू के में एहि खातिर झगड़ा होइ छै, तऽ हमहूँ कहि दैते तऽ पदन ढनकी नाम राखि दैतियौ। नहीं नहीं से बात नहीं, सबके दिमाग नहीं चले होते। सुहो बात है बौआ, ये। अब ये पार्टी खेले साँझ में। हाँ। झगड़ा छोड़ा देले है। आ तऽ हम मछली खेबा। तोरा जे खैबे से खिएबो। हाँ। तो तेहन काम केले है, बड़का काम हमरा दुनू के मिला के। हाँ। रे सोहागे रात दिन सब मारि होइया हमरा दुनू में। आब बुझी जे तो ई झगड़ा सुलझा देलही, हाँ। तऽ आइ हमरा दुनू गोरा के सोहाग राति। नहीं कंग्रेचुलेशन। चुप। कंग्रेचुलेशन हम भैया। जाइ छी, हम ए, फूलो देवी पदन ढन के। एने जाउ ना। आब जाइ छियै हम। जा। भौजी। हाँ। टाइटल नीक रहले? बड़ नीक, बड़ नीक। अहूँ अपन नाम राखि लिअ अस्मिता देवी पदन ढनकी। ढनकी कैले राखी, हमहूँ लव मैरिज करना चाहिए से। ए। पदुए ठीक है हमर। अच्छा ठीक है, अस्मिता देवी पदुआ ठीक है।